ट्वेन्टीज अर्थात सपनाके उड़ान आ जिम्मेवारीके तूफान लऽ कऽ अबैत अछि, जेकि तुरन्त टीन एज खतम भेलाके बाद नाइन्टीज बितला, नाइन्टीन बितलाके बाद जे शुरू होइ छै ट्वेन्टीजके, एकटा रोलर कोस्टर जकाँ होइ छै, जेकि एहिसँ पहिने तक की छलै, आब तऽ जिन्दगीके शुरुए भेलैए। जेकि अहाँके कखनो लागत जे सभचीज कतेक नीक छै, सभचीज बहुत ठीक छै, आ फेरो दोसर दिन लागल जे हम अपन लाइफके सङ्गे कऽ की रहल छियै। जेकि कखनो लागल अहाँके प्रेमे सभचीज छै, उएह सभचीज छै, ओहिमे बहुत नीक छै। कखनो लागल ईसभ की चीज छै, ओहिसँ नीक तऽ पीस, हमरा तऽ शान्ति चाही। कखनो रातिमे भरि राति स्क्रोलिंग करब, स्क्रोल करैत रहब, दिनमे थाकल थाकल जकाँ रहब। कहल जाय तऽ देखयमे तऽ एकदम स्वस्थ छी, सभचीज ठीक छै, मुदा मेंटली ब्रेक चाहै छी। एहिमे ट्वेन्टीजमे जे ट्वेन्टीजमे हेथिन हुनकर सभके जे भावना छै ओसभ कहै छथि। ट्वेन्टीज जे कहै छै एतेक इजी नहि होइ छै, जिन्दगीके शुरुआते तऽ एतहिसँ होइ छै। जेकि पेरेन्ट्स कहलक आब विवाह करयके समय आबि गेलौ, विवाह कऽ ले। सोसाइटी कहलक पहिने नौकरी कर, आ साथी सभ कहलक घूमऽ चल। तब करू तऽ करू की बेचारा ईसभ जे ट्वेन्टीज एतेक आसान नहि छै। आब तऽ ई जे एकटा एहिमे ओवर थिंकिंग, सेल्फ डाउट सभ चीज लऽ कऽ अबै छै ट्वेन्टीज, जेकि कखनो ओवर थिंकर, कखनो dreamer. Welcome to twenties roller coaster.